आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन बाइबिल के एहि क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि हगाय के पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 5 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि देखब। परमेश्वर अहाँ सँ और हमरा सँ बाजि रहल छथि, जागैत रहू आ विश्वास में स्थिर रहू, पुरुषार्थ करू, करियोक किएक तऽ बलवंत भऽ जाउ। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल कुरिन्थियो पोथी तकर 16 अध्याय के 13 पद में। संत पौलुस एहि बातक कुरिन्थियोक परिपक्व में अर्थात कुरिन्थियोक परिप्रेक्ष्य में बाजैत छथि। अर्थात कुरिन्थक विश्वासी के ओ लिख रहल छथि जे ओ निवेदन कऽ रहल छथि जे अहाँ सब अपन कमजोरी सँ बाहर आउ आर ओहि ऊँच कुर्सी पर सँ उठि जाउ जतऽ अहाँ बैसल छी और एहिठाम सँ उठऽ नहि चाहैत छी, और अहाँ बढ़ू, परमेश्वर में मजबूत भऽ जाउ। हमर मित्रवर, एहि तरहक बातक आवश्यकता प्रभु में हमरा सभक अछि। पौलुस कुरिन्थियोक अर्थात कुरिन्थियोक विश्वासी के एहि बातक बता रहल छथि कि अहाँ सब गोटे के प्रभु में मजबूत होयबाक अछि। अर्थात जाबे धरि अहाँ सब प्रभु में मजबूत नहि होयब, अहाँ एहि बातक नहि बुझि सकलहुँ हैं। दोसर कुरिन्थियोक पोथी 10 अध्याय के 4 पद में एहि बातक ओ बाजि छलखिन कि जाइत अछि हुनका सभक और एकटा पाती लिखलाहा, किएक तऽ हमर लड़ाई के हथियार, ध्यान दियौक, किएक तऽ हमर लड़ाई के हथियार दैहिक नहि अछि, मुदा गढ़क ढा देबऽ वाला परमेश्वरक द्वारा सामर्थी छथि। ई तऽ बड नीक हमरा लेल छल जे हम ओहिठाम एक कलीसिया में प्रभुक सेवाक काज करै छलहुँ, अर्थात हमरा सेवा काज करबाक अवसर भेटल छल। प्रभुक एकटा महान दास अपन गवाही में एहि बातक बाजै छथिन, और अब हम ओहि बातक बताबऽ जा रहल छी जे प्रभुक महिमाक एहि बात में कहल गेल अछि। ओ अपन बातक बतौने छथि। एहि बातक बचावल जा सकै छै कि प्रभु में महिमा कोनाक मनुख के भेटैत अछि। दोसर कुरिन्थियो पोथी तकर 10 अध्याय आ तकर 5 पद और तकर 6 पद सेहो एहि बातक कहैत अछि। एतद हमरा सब कल्पना और हरेक ऊंच बातक जे परमेश्वरक पहचानक विरोध में उठैत अछि खंडन करैत छी और हरेक भावना के कैद कऽ कऽ मसीहक आज्ञाकारी बना दैत छी। दोसर बात, और तैयार रहै छी जे जहन अहाँक आज्ञाक पालन पूरा भऽ जेतैक तऽ हर प्रकारक आज्ञाक उल्लंघन दंडित करिए। दोसर कुरिन्थियों पोथी तकर 10 अध्याय के 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ। दोसर शब्द में एहि बातक एहि तरह सेहो कहल जाइत अछि कि पक्का जानि कऽ कि प्रभु में अब अहाँ पक्का भऽ गेल छौ, अपन काज कऽ रहलहुँ हेँ। एहिसँ फरक नहि पड़ैत अछि जे काज कतेक पैघ बा छोट अछि। हमरा सभक ई स्मरण रखबाक अछि, हमरा सभक मजबूत भऽ जेबाक के आज्ञा भेटल अछि। अहाँक बा हमरा बा जतेक लोक प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कऽ लेने छथि, हुनका सब गोटे के स्मरण रखबाक छनि कि प्रभु में अहाँ कतेक मजबूत भऽ गेल छी। परमेश्वर इसराइली सब सँ बजलाह, पक्का जानि लिअ जे ई मंदिर बेसी प्रभावकारी नहि अछि जेना कि आन मंदिर छल। हम एहि बातक जानैत छी, मुदा मजबूत भऽ जाउ, यह हमर चुनौती अहाँक लेल अछि। ओ एहि बातक 3 बेर बाजलथि के तऽ पिता परमेश्वर पहिल, और अब जे परमेश्वर हुनका बाजलनि ओहिमे प्रथम अछि प्रभु में मजबूत भऽ जाउ। ध्यान दियौ, प्रथम जे प्रभु हुनका सब गोटे बाजलनि ओ छल कि प्रभु में मजबूत भऽ जाउ। दोसर जे बात अछि ओ अछि कि काज करू। पहिने कहलखिन कि मजबूत भऽ जाउ, दोसर बात कहलखिन कि काज करू। बस काज पर लागल रहू। अब एहि बातक फैसला परमेश्वरक लेबऽ दियौक जे महान काज की अछि आ छोट काज की अछि। अर्थात छोट काज भऽ सकैत कि जाहि बातक अहाँ बा हम बुझैत छी ओ काज परमेश्वरक नजर में पैघ हुए। भऽ सकैत कि जेना सुलेमान अपन मंदिर भव्य सोनाक बक्साक जकाँ चमचमाइत बनौने छलाह, भऽ सकैत कि अहाँ जे मंदिर बना रहल छी एहि मंदिर में बा एहि मंदिरक हिसाब किताब परमेश्वरक नजरी में ओहिसँ पैघ हुए। जहन हमरा सब स्वर्ग में जायब और ओतऽ मसीह के सन्मुख में ठाढ़ होइब, हम एहि बातक ऊपर संदेह करै छी जे हमरा सब पायब जे लोक सब छथि जे सब लुका कऽ ओहिठाम छलाह ओ महान छथि। अर्थात हमरा लोकनि देखै छी कि जतेक लोक एहिठाम नीक रीति सँ परमेश्वरक काज केने छलाह, किएक ने ओ काज छोट छलैक बा पैघ छलैक, मुदा जँ ओ सच्चाई के साथ केने छथि तऽ निश्चित रूपेण हमरा लोकनि ओहिठाम एक दोसर गोटे सँ भेंट करब, किएक तऽ ओहिठाम प्रभुक महान दास सब रहता जे सब निश्चित रूपेण परमेश्वरक लेल बहुत पैघ पैघ काज केने छलखिन। हुनक दिन में ई बात हम पुरोहितक भवन में ओहिठामक कर्मचारी सँ एहि बातक बाजैत सुनने छलहुँ हेँ। आ जहन हम एक रोज ओहिठाम परमेश्वरक सन्मुख में ठाढ़ भेलहुँ हेँ तऽ हमरा ई बात सुनाई देलक जे ओ कोन स्त्री के बजा कऽ बाजि रहल छथि। ई स्त्री खुलल कलिसिया के सदस्य छली आर ओहिठाम जे काज करैत छलखिन पुरोहितक सहायता करैत छलखिन, मुदा अत्यधिक आदरणीय ओ स्त्री भेली, किएक तऽ ओ परमेश्वरक काज कोनो इनाम पेबाक लेल नहि, कोनो टाका पेबाक लेल नहि वा कोनो नाम कमेबाक लेल नहि, मुदा ओ हृदय सँ परमेश्वरक लेल कऽ रहल छली। आ जँ हुनका जानैत होयब तो हम अहाँके बातक बाजि सकैत छी, अर्थात पूछताछ कऽ सकैत छी। जे केओ हृदय सँ प्रभु में लागल छथि, जे केओ हृदय सँ प्रभु के काज कऽ रहल छथि, हुनका लेल ई बात कोनो अनजान नहि थिक। हुनका लग में किछु कहे के बात नहि छल, मुदा हुनक बाती ई बातक नहि कहैत अछि। मुदा ओ कहलनि कि जे किछु हमरा लग में अछि हम भने असगरे छी, मुदा परमेश्वर जे काज करबाक हमरा आज्ञा देने छलखिन से हम कयलहुँ। ई हमर विश्वास अछि कि हम अपन काज क्षेत्र में बड़ ईमानदारी के साथ, बड़ सत्यता के साथ, बड़ निष्ठा के साथ काज कऽ रहल छी। केओ देखैत छथि कि नहि देखैत छथि एहि बात सँ कोनो मतलब नहि, मुदा परमेश्वर देख रहल छथिन। एहि बातक ऊपर अहाँक विश्वास करबाक अछि। भने लोग नीक कहैत छथि कि नहि कहैत छथि, भने लोग की कहैत छथि तकरा ऊपर नहि, मुदा अपन हृदय के टटोर के देखियौ कि अहाँ सत्य में विश्वास के साथ काज कऽ रहलहुँ कि नहि। ओ विश्वास योग्य छली, हुनका ईश्वर पर बड़ भरोसा रहनि, अर्थात ओ अवसर हुनका भेटलनि जे ओ हजारों हजार लोकक संबोधन करैत, मुदा हुनका एक गोटे सँ गप करबाक अवसर भेटलनि और ए ओ सब किछु रहैक जाहि बातक परमेश्वर हुनका पूछने छलखिन। हमर मित्रवर, हमरा सभक अपन आँखि खोलि कऽ रखबाक अछि, मजबूत भऽ जाउ आ काज करू। हमरा सभक अपन काजक ऊपर विश्वास अर्थात विश्वास करबाक अछि, विश्वासक साथ अपन अपन काजक संपादन करबाक अछि। बस यह अछि, एहि बातक परमेश्वर पसंद करैत छथि। प्रभुक महिमा में एहि बातक प्रकट भेनाइ जरूरी थिक। और अब एहिठाम परमेश्वरक उत्साहवर्धक वचन अछि, किएक तऽ हम अहाँक संगे छी, सेनाक यहोवा के यैह वचन छनि। हम जहिया कहियो एहि वचन के पढ़ै छी हमरो मोन बड़ गदगद भऽ जाइया, जेनाकि वचनक सुनि कऽ हम विश्वास करैत छी कि इसराइलियो सभक मन बड़ गदगद भेल होइतनि। ओहि बातक सत्यताक ऊपर हुनको मन गेल होइतनि जाहि बातक सत्यताक ओ पूर्व मे नहि जानै छलाह। सुलेमानक मंदिर सँ आब सकीना ग्लोरी गायब भऽ गेल रहै आर ई घटना तऽ मंदिरक नष्ट करे सँ बहुत पहिनहिये भऽ गेल छलैक। और एहि बातक बताओल जाइत अछि जे सकीना ग्लोरी राजा मनस्सेक राजकाल मे गायब भऽ गेल छलैक। ओ एकटा शासक छलाह जे एहन पाप कयलथि जे दुष्टता सँ भरल पाप रहैक और इसराइली राष्ट्रक एहि बात सँ बहुत घाटा भेलनि आ परमेश्वरक महान महिमा, परमेश्वरक इजोत अर्थात परमेश्वरक सकीना इजोत ओहि मंदिर सँ निकलि कऽ चलि गेलैक। एतद आब परमेश्वरक उपस्थिति ओहि सुलेमानक मंदिर मे नहि रहलैक। ई पहिने कहियो एहि बातक लेल प्रसिद्ध छल कि मनो की विश्वास करैत छलखिन आ जाके देखैत छलखिन कि ओहिठाम परमेश्वरक सकीना इजोत उपस्थित अछि, अर्थात परमेश्वरक ओहिठाम सकीना ग्लोरी उपस्थित छलनि। हिनक राजकाल मे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि खत्म भऽ जाइत अछि। परमेश्वर अपन इजोत के ओहिठाम सँ अपना लग मे लऽ अनैत छथि। पुनः ई बात कहियो शायद नहि होइत छलैक। अर्थात हुनक राजक काल मे हुनक पापक कारणे, हुनक दुष्टताक काजक कारणे ई काज परमेश्वर कऽ देने छलखिन। अर्थात ओहिठाम सँ ओहि मंदिर सँ सकीना इजोत जे मंदिर मे परमेश्वरक दृश्य उपस्थिति छलैक ओहिठाम सँ गायब भऽ गेलैक। आर वएह सकीना इजोत सुलेमानक मंदिर सँ लगभग 125 बरख पहिने गायब भऽ गेल छलैक। अर्थात राजा नबूकत नसर के जहन ओ अयलाह जे हम जाकऽ मंदिर के नष्ट कऽ देबैक, अर्थात हुनक मंदिर नष्ट करे सँ पूर्व 125 बरख पहिनहिये परमेश्वरक महिमा की इजोत सकीना ग्लोरी मंदिर सँ गायब भऽ गेल छलैक। सोझ गप मे बेबीलोनक द्वारा मंदिरक नष्ट करे सँ पूर्व 125 बरख पहिने सकीना ग्लोरी मंदिर सँ गायब भऽ चुकल रहैक। एतद हागे के काल मे पुरनिया जे सुलेमानक मंदिर के देखने रहैत, मुदा ओ खाली मंदिरक बाह्य सुंदरता के आ महिमा के देखने रहैत, ओ परमेश्वरक के मंदिरक आंतरिक सुंदरता के नहि देखने छलखिन, जतऽ सकीना इजोत मंदिर मे छलैक वा जाय काल मे छलैक, किएक तऽ ओहि कालक लोक आब अखन जीवित नहि छलाह जे सब सुलेमानक मंदिर मे जाकऽ परमेश्वरक सकीना इजोत के अपन आँखि सँ दर्शन कयने छलाह। एहिमे तऽ कोनो शक नहि छल जे सुलेमानक मंदिरक बाह्य सुंदरता आ भव्यता बड अनोखा रहैक। आ जेना कि अहाँ जानै छी जे एखनो ओहि स्थान पर ऊपरका बाट अछि, ओहिठाम एकटा चीज ठाढ़ अछि, एकर गुम्बद सोनाक अछि। हमरा बताओल गेल छल जे सोनाक पत्ता अछि। अब बात सत अछि कि नहि अछि, मुदा हाँ, ई बड़ अद्भुत सुंदर आबैत अछि, दिखाई पड़ैत अछि, भव्य लागैत अछि। हम जाकऽ देखलहुँ हेँ दूरे सँ। आ हम ओहि गुम्बद पर जैतून पहाड़ के, अर्थात हम ओहि गुम्बद के जैतून पहाड़ पर सँ देखने छलहुँ हेँ। हम एहि गुम्बद के ओतऽ पहाड़ पर सँ जाकऽ ठाढ़ भऽ कऽ देखने छलहुँ हेँ। और हम एहि गुम्बद के ओहिठामक एकटा कलिसिया के मीनार पर ठाढ़ भऽ कऽ देखने छलहुँ हेँ। और हम एहि गुम्बद के अपन होटलक झरोखा मे सँ झाँकि कऽ देखने छलहुँ हेँ। ई बड अद्भुत रीति सँ चमकैत अछि। और जहन हम ओहि अर्थात ओहि मंदिरक देखैत छी जे अखन मंदिर ओहिठाम ठाढ़ अछि, एकटा आन विश्वासक के मंदिर अछि। हम ओहि मंदिरक जहन देखैत छी तहन हम सोचैत छी कि सुलेमानक मंदिर जहन अपन काल मे ओहिठाम चमकैत होतेक तऽ कतेक नीक आ भव्य लागैत होतेक। हम जानै छी एहि मंदिरक बड नीक जेबर सँ सजावल गेल छलैक और एहि मंदिर मे बड पैघ पैघ आ नीक नीक आ कीमती कीमती बातक सजावट मे खर्च कऽ कऽ लगावल गेल छलैक। ई बड धनिक मंदिर छल और तकरा ऊपर असली सोनाक छाप मढ़ल छलैक, अर्थात धऽ देबल गेल छलैक। ई बड अद्भुत छल। एहिमे तऽ कोनो दू मत नहि कि सुलेमान जाय मंदिर के परमेश्वरक हेतु अर्थात हुनका आदर देबाक हेतु बनबौने छलथि, ओहिमे सबटा बात हुनक कल्पनानुसार ओ जतेक प्रभुक आदर दऽ सकैत छलाह ओहि हिसाबे बनौने रहत। कोनो तुलनात्मक नहि अछि जाहि मंदिर के अखन हागे के काल में हुनक लोक अर्थात जरुबाबेल अधिपति के अंदर में जे काज अखन मंदिर बनेबा के चलि रहल अछि। आब अहाँ बाजि सकैत छी कि मंदिर लगभग बनि कऽ ठाढ़ छलैक, मुदा परमेश्वर एहि मंदिरक कने आन तरह देख रहल छलाह। सुलेमानक मंदिर, जरूबाबेलक मंदिर और बाद में हेरोदेसक मंदिर, ओ तऽ एके भवन छल, ओ तीन भवन नहि छल। एतऽ ई तीनों तऽ एके पंक्ति में छल जे हेरोदेसक मंदिर कहाबैत अछि। जाहि मंदिर में प्रभु यीशु मसीह औता, अर्थात जाय में आबि कऽ मसीह यीशु परमेश्वरक सकीना ग्लोरी के उपस्थित कऽ देताह, अर्थात परमेश्वर के सकीना इजोत के प्रस्तुत कऽ देथिन। ओ परमेश्वर छलाह जे मसीह के देही में अपना आप के प्रकट कयलथि, अर्थात पिता परमेश्वर स्वयं के मसीह यीशु के देही के द्वारा प्रकट कयलथि। प्रेरित यूहन्ना कहैत छथि कि हम तऽ हुनक मृत्युंजय के सामर्थ्य के देखने छी। प्रेरित यूहन्ना एहि बातक बाजि रहल छथिन कि हम तऽ हुनक मृत्युंजय के सामर्थ्य के देखने छी। हमरा सब हुनक महिमा के देखलहुँ हैं, मुदा ओ अपना आप के मनुखक हाड़ आ मौस में प्रकट कयलथि। एहि बातक ओहिठाम बड स्पष्टता के साथ बाजल गेल अछि। आर प्रभु यीशु मसीह ओहि मंदिर में चलि एताह, एक बेर ओहि मंदिरक आबि कऽ पुनः भव्य बना देथिन। एतत् परमेश्वर हागै के काल में ओहि बातक लऽ कऽ जे लोक हतोत्साहित भऽ गेल छलथि, हुनका सभक बता रहल छथिन कि अहाँ सब हतोत्साहित नहि रहू। अर्थात कारीगर सभक ओ बजलथि कि अहाँ जे ई छोटटा मंदिर में लागल छी आ बना रहल छी ओ बहुत तऽ नहि अछि, मुदा हम अहाँक संगे छी। ध्यान दियौ, परमेश्वर हुनका सभक उत्साह बढ़ौलथि और कहलनि कि अहाँ सब जे मिल के एहि छोटटा मंदिर के बना रहल छी ई तऽ बहुत नहि अछि, मुदा हम अहाँक संगे छी। हमर मित्रवर, एहिसँ बढ़ि कऽ और की दोसर कोनो कथा हैत जहन परमेश्वर स्वयं बाजि रहल छथिन कि हम अहाँक संगे छी। आ जँ हम मंदिर पर बड पैघ पैघ बातक लऽ कऽ नहि सिखबैक तहन कोना कहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। ई बात नहि अहाँ प्रभुक दीनता में, प्रभुक विनम्रता में आ प्रभु यीशु मसीह के मिठास में सीख सकैत छी बा बड पैघ यह थिक। अर्थात पुरना कालक पैघ कलिसिया में और आजुक दिनों के छोटा कलिसिया में यह अंतरण अछि। एहि बातक एहिठाम प्रभुक महान दास अहाँक बा हमरा बुझा रहल छथि। ओ छोटटा कलिसिया ओहि पैघ कलिसिया सँ उत्तम अछि जतऽ लोक पवित्र आत्मा सँ भरि कऽ आत्मा में आराधना करैत छथि आ जतऽ प्रभुक दास बड सच्चाई सँ परमेश्वरक वचनक प्रचार करैत छथिन। हमरा सभक ई देखबाक अछि कि जे कि वास्तव में परमेश्वरक काज भऽ रहल अछि कि नहि, और यह वास्तविकता सेहो थिक। आ नहि तऽ कोनो बात एहिसँ परमेश्वरक नहि भेटतनि, अर्थात एहि बात सँ परमेश्वरक कोनो महिमा नहि भेटतनि, भने अहाँ किएक नहि बहुत भव्य मंदिर बनवा दियौ। जेनाकि हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि सुलेमान बड भव्य मंदिर बनबौने रहैत, मुदा राजा के पापक कारणे परमेश्वरक सकीना ग्लोरी, परमेश्वरक सकीना इजोत, परमेश्वरक साक्षात महिमा जे ओहि मंदिर में उपस्थित छल उठि कऽ चलि गेल रहैत। अर्थात परमेश्वरक आशीष आब ओहिमे नहि छलैक, भने मंदिर अखनो चमचमाइत छलैक। ऊपर सँ बहुत लोग बहुत नीक चमचमाइत छथि, देखे में बड नीक लागैत छथि, हुनक व्यवहार बड नीक लागैत छनि, मुदा अंदर सँ ओ कुपित करऽवला, दुखी करऽवला आ दुष्टताक काज करऽवला मनुख होइत छथि। अहाँक मिस्र सँ निकलबाक काल में जे वाचा हम अहाँ सँ बान्हने छलहुँ आर ओहि वाचाक अनुसार हमर आत्मा अहाँक बीच में बनल अछि, एतद अहाँ नहि डेरायब। आगेक पोथी तकर दोसर अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर बाजि रहल छथिन कि हम जे आत्मा थिकहुँ हेँ, हमर आत्मा अहाँक बीच में उपस्थित अछि। ई तऽ बड अद्भुत छल। अर्थात ओहि काल में जे सोनाक कीमती कीमती जेवर सँ सजावल आ सुसज्जित मंदिर छलैक, जाहि मंदिरक निर्माण सुलेमान कयने छलखिन, आब अखन परमेश्वरक महिमाक कारणे ई मंदिर भने छोट अछि, मुदा ओहिसँ बड पवित्र लागैत अछि। अर्थात अब एहिठाम परमेश्वरक आत्माक निवास भऽ गेल छनि। और यह बात पुरना नियमा के आर नियमावली में एहि बातक बताओल गेल अछि। अर्थात हमरा लोकनि एहि बातक नवा नियमक पोथी में सेहो देखैत छी। एहिठाम बताओल गेल अछि कि पवित्र आत्माक सेवाक अंतरण कऽ दैत अछि। ओहि काल में ओ लोक सब आबि कऽ ओहिठाम परमेश्वरक महिमा कयलथि। और हमरा सभक काल में, जाहि काल में अहाँ वा हम अखन जीवित छी, एहि काल में विश्वासी लोक छथि और ओ सब परमेश्वरक भवन में आबि कऽ, कलीसिया में आबि कऽ परमेश्वरक महिमा करै छथिन। निश्चित रूपेण अपन स्थान के बतौलथि और मसीह यीशु के विश्वासी होयबाक महान फायदा हुनका सब गोटे के भेलनि, अहूँ के हैत। एहिठाम कहक मतलब यह अछि कि जतेक लोग मसीह यीशु में विश्वास राखैत छथि हुनका प्रभु यीशु मसीह के कारणे पिता परमेश्वर सँ बहुत किछु फायदा भेटतनि। एतद हागे आगाँ बाजि रहल छथि कि डेरायब नहि, आ जँ अहाँ डेरायब तऽ डेरेबाक के कोनो कारण एहिठाम नहि आनब, किएक तऽ अब डेराबे के कोनो बात एहिठाम नहि ठीक। निश्चित रूपेण आजुक दिन में परमेश्वरक धियापुता के डेरेबाक कोनो आवश्यकता नहि अछि, किएक तऽ सेना के यहोवा एना कहैत छथि, अब तक कने देरी बाकी अछि जहन हम सरंग और धरती और समुद्र और समुद्र स्थल सभक कंपित करब। हागेक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर छठम पद एहि बातक कहैत अछि, हम समस्त जाति के कपकपायब और समस्त जाति के मनभावन वस्तु आयत और हम एहि भवनक अपन महिमाक इजोत सँ भरि देब। एना तऽ यहोवा के यह वचन छनि। दोसर गप में हमरा लोकनि बाजि सकैत छी कि परमेश्वर कहलनि कि अहाँ सब हृदय सँ अब मंदिरक निर्माण आरंभ कऽ देने छी, एतद अब हम अहाँक संगे छी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हागेक पोथी दोसर अध्याय के 7 पद में। सर्वप्रथम हमरा सब के ई चिन्हबाक अछि जे परमेश्वर एहिठाम की बाजि रहल छथि। ओ हुनका सभक मनक हाथ पैर और हृदयक देख रहल छथि कि ओ सब अपन विश्वासक आँखि सँ हमरा देख रहल छथिन कि नहि, बाकी अनेरे देख रहल छथि। अर्थात ओ सब आँख बंद कऽ कऽ अपना आप के आगाँ लऽ जाइत छथि जे हुनक तकलीफक धनी अर्थात संसारिक छथि और ओ बड सीमित मात्रा में छनि। आ जहन हुनका सभक अपन आँखि अर्थात जहन हुनका सभक अपन आँखि परमेश्वरक योजनाक दिस लऽ जेबाक रहनि तहन ओहि काल में ओ सब न लऽ गेलथि, अर्थात ओहि काल में ओ सब नहि लऽ गेलखिन। कि हुनका सभक आँखि परमेश्वरक योजनाक दिस लागल छनि? जहन हमरा सभक आँखि परमेश्वरक योजनाक दिस लागल रहैत अछि तहने हमरा लोकनि कोनो बातक सीख सकैत छी वा धीरज के साथ ओहि बातक संगे निपटारा कऽ सकैत छी। निकट भविष्य में भऽ सकैत कि अहूँक जिंदगी में वा हमरो जिंदगी में तकलीफ आयत, तहन कि ओहि काल में अहाँ वा हम परमेश्वरक योजनाक अनुसार चलि रहलहुँ हैं, बाकी ओहि काल में चललहुँ कि चलब एहि बातक कोन तरह अहाँक योजना बनौने छी? किएक तऽ हुनका सभक तऽ सहस्राब्दी में अपना आप के मजबूती के साथ अनबाक छलनि, सहस्राब्दी के लेल तैयार रखबाक छलनि। हमरा सब गोटे के सहस्राब्दी के लेल तैयार रखबाक अछि वा करबाक अछि। अब विदा दिअ, दोसर दिन पुनः अहाँ से भेंट हैत दोसर कार्यक्रम में। यीशु के नेह अहाँक जिंदगी में बनल रहे। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।